नमस्कार, अहाँ देखै छी मिथिला समाचार। महाकुम्भ महाकुम्भके लए कऽ हमसभ जे खबर लए कऽ एलहुँ हँ, काफी निन्दनीय घटना छै। आओर जे हिसाबे जे रिपोर्ट आबि रहल यऽ, ओहिमे 57 करोड़ लोक जे छै से अहाँके स्नान कऽ चुकलथि हँ। लेकिन आओर किछु जे छै से ट्रेनके जे अहाँके डाइवर्ट कयल गेल हँ, ओ चारि गो ट्रेनके हम बता दी। जयनगरसँ नई दिल्ली स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेस 12,561, नई दिल्ली जयनगर आओर जयनगर नई दिल्ली 561 आ 562के, 12,561 आ 12,562 दुनू अप एंड डाउनके स्वतंत्रता सेनानीके रूट डाइवर्ट कऽ देल गेलै हँ। तेसर जे यऽ दिल्ली कामाख्या एक्सप्रेस 15,657 ट्रेनके, ओकरो जे छै से 20सँ 21 फरवरीके ओकर रूट बदलि गेलै हँ। कानपुर सेंट्रल, लखनऊ, गोरखपुर, छपराके रास्ते जे छै से यहाँके चलतै। आ चारिम ट्रेन यऽ आनंद विहार कामाख्या एक्सप्रेस 12,506, जो 20 आओर 21, 20 आओर 21 फरवरीके, मतलब कि आइ आओर काल्हि, कानपुर सेंट्रल, लखनऊ, गोरखपुर, छपराके रास्ते चलतै। तऽ ई चारि गो ट्रेनके रूट बदललै हँ। ई अहाँके जे छै से खबर यऽ। लेकिन एहि महाकुम्भमे जे हमसभ कहबे केलहुँ जे 27 अहाँके यदि बात करबै, 56 गो अहाँके अकाउंटपर जे छै से टोटल जे छै से कार्रवाइ भेलै हँ। 56 गो अकाउंटके बारी बारीसँ हम नामो बतायब आओर किया कार्रवाइ भेलै हँ, ओहिमे किया केस भेलै हँ, भले ओ फेसबुक I D हो या यूट्यूबर हथिन या फिर इंस्टाग्रामके ट्रोल करैवला इंस्टाग्रामके व्यक्ति हेथिन या जे किछु। एहि 26 गो अकाउंटपर कार्रवाइ किया भेलै हँ, ई जे 26 गो हम नाम कहै छी, ओहिमे छै जय भीम फेसबुक अकाउंट, वायरल सेलिब्रिटी अनमेड खाता संगोडिया, अमन प्रितोनी, कनसी यादव, श्रवण गुरु ब्लॉग 2025, राज बिहार, आर्यन खान, रजनीश स्पेस, महादेव 150, हिन्दू धर्म, शुभम यादव भारती, गजरा भारती, अमित अडानी खान एंड एलोन अपडेट यऽ, तकर बाद रजनीश रिसोर्ट यऽ, महादेव 150, हिन्दू धर्म यऽ। तकर बाद बात करबै तऽ विष्णुजी विष्णु ब्लॉग यऽ, किस्मत लाल यऽ। मतलब टोटल मिला कऽ 56 गो अकाउंटके हैकिंग भेलै, जाहिमे 26 गो अकाउंट जे हम अहाँके शुरुआती 26 गो नाम, जाहिमे अर्चना यादव आओर बबीता मंडल आओर कविता पंचाली, जे जे एहि सबमे एहिपर आरोप लगलै हँ जे अहाँके ईसब जे पाकिस्तानमे एगो घटना भेल रहै, बम ब्लास्ट टाइपके भेल रहै, जाहिमे भगदड़ भेल रहै, बम ब्लास्ट भेलै किछु दिन पहिने, ओ वीडियोके कंटेंटके उठा कऽ महाकुम्भके वीडियो सङ्गे जे छै से ऐड केलकै। कहलकै महाकुम्भमे एहन टाइपके भगदड़ भेलै, एतेक यात्री मरलै हँ। 26 गोके नाम हम कहलहुँ अहाँके, आओर बाँकी जे 30 गो अकाउंटपर टोटल मिला कऽ 56 गो अहाँके अकाउंटके जे लॉक भेलै हँ आओर एफ I R भेलै हँ। बाँकी जे 30 गो अकाउंट छै, ओहिपर अहाँके लेडीजके प्राइवेट वीडियो, that means कि जे स्नान करै छथिन महिला, कपड़ा बदलैके फोटो, स्नानके फोटो, प्लस अहाँके महाकुम्भमे नहाय कलाके फोटो, तऽ ओपन ओपन साइडपर जे छै से 2000, 500, 2500, 3000 तक जे छै से ओ वीडियो आओर फोटो बिका रहल छै। अश्लीलता हद होइ छै। महाकुम्भ लोक जाइ छै अपने आपके स्नान करै लए, लेडीजके ओते सारा व्यवस्था छै ओहिठमा, एक्सचेंज रूम छै, लेकिन बहुत सारा भीड़ भाड़के चक्करमे लोक जे छै से एक्सचेंज रूम नहि कए कऽ ओपनमे अपन कपड़ा चेंज करै छै। तऽ लेडीजके प्राइवेट फोटो, that means कि मतलब बहुत सारा अश्लीलता हद भऽ जाइ छै महाकुम्भमे। बता दी, जाहिपर जे छै से यू पी गवर्नमेंट छै से जे कार्रवाइ केलकै अहाँके 56 गो अकाउंटके, ओहि अकाउंटमे टोटल अहाँके ओ फोटो आओर वीडियो अहाँके बिका रहल छै। टोटल अहाँके 500सँ लए कऽ 2000 तक, 2000सँ लए कऽ 3000 तक वीडियो आओर कंटेनर। एगो I D आओर एलै हँ, ओहो हम अहाँके देखा रहल छी। जे I D पर 20सँ 25 फरवरीके बीचमे, 20सँ मतलब 15सँ 20 फरवरीके बीचमे अहाँके 26 गो वीडियो अपलोड भेलै हँ, ओहो अकाउंट अहाँके सरकार पता लगा रहल छै कहिया एक्टिव भेलै, कहिया सही से वीडियो। तऽ कहीं ने कहीं महाकुम्भ कहीं ने कहीं आस्थाके पर्व छियै। 57 करोड़, जेना कहबे केलहुँ, 57 करोड़ लोक जे छै से स्नान केलकै हँ, लेकिन कहीं ने कहीं एहि टाइपके जे एक्टिविटी भेलै हँ, कहीं ने कहीं एगो प्रयागराजके बदनाम करैके सङ्गे सङ्गे महाकुम्भके बदनाम करैके ई बहुत ही घटिया प्रवृत्तिके लोकसभ जे करैए काज, जे अहाँके फोटो, लेडीजके प्राइवेट फोटो, कपड़ा। आब बताउ, एहन एहन साइट छै, एहन एहन फोटो अहाँके बता रहल छै जे बाथरूम, ओपन रूम, प्लस अहाँके गङ्गा स्नान, महाकुम्भ 2025, अहाँके एक्सचेंज कपड़ाके क्लोथिंग। तऽ एहन एहन टाइपके I D जे छै से लोक बना बना कऽ आओर ओहिठमा जे छै कुकुर बानर सब नहि कहै छै जे छै से देहाती भाषामे, एहन कुकुर, एहन एहन बानर सब ओहिठमा जे छै से हरकत कऽ रहल छै। आओर ओहि हरकतके कारण योगी सरकारके अहाँके प्लस साइबर टीमके द्वारा 56 गो अकाउंटके छै टोटल छै से हैक भेलै हँ। तऽ कहीं ने कहीं कहबे केलहुँ, महाकुम्भ अपने आपमे एगो इतिहास बनबैवला छै, किएकि एखनो जे छै से आइ अहाँके 38मा, आइ अहाँके 20 तारीख भऽ गेल हँ, 6 दिन आओर बचल छै आओर अहाँके 39मा दिन आइ छी। तऽ टोटल जे छै से अहाँके 45 दिनका यहाँ राउंड अप छै। जे हिसाब 57 करोड़ लोक असंग आइयो जे छै 10 किलोमीटर तक वन वे कए गेल छै, प्रयागराज स्टेशनके वन वे कए गेल छै। लेकिन ई महापाप जे कऽ रहल छै लोक कुम्भमे, जाहि हिसाबे लेडीजके प्राइवेट फोटो आ प्राइवेट कपड़ा एक्सचेंजके फोटो आ वीडियो बना कऽ लोक जे छै से वायरल कऽ रहल छै, तऽ बहुत ही निन्दनीय घटना छै। सरकार पूर्णतः ओहिपर एक्शन लेलकै हँ। कहबे केलहुँ, 57 गो अकाउंटके जे छै से हैक भेलै, एफ I R भेलै हँ, बहुत सारा अकाउंटके जे छै से पता लगा रहल छै। आओर कोनो भी तरहके जाहिमे जे 26 गो अकाउंटपर जे केस भेलै, ओहिमे तऽ हम कहबे केलहुँ जे हिसाब पाकिस्तानके विस्फोटके जे छै से अहाँके जे ब्लॉगर सब छथिन, अहाँके ओ अहाँके ओकरा महाकुम्भके हादसासँ जोड़ि कऽ ओ वीडियो वगैरह कनेक्ट रहल छै। यूट्यूबर सब सेहो भेलै हँ केस, प्लस इंस्टाग्राम I D सब वला सब पर बहुत सारा केस भेलै हँ। लेकिन दोसर जे ई जे एगो घनीन साफ यऽ महापापके महाकुम्भपर जे वएह अश्लीलताके हद होइ छै, जे हिसाब ई फोटो वगैरह वायरल भऽ रहल यऽ आओर ई I D वगैरह वायरल होइ छै। लोक अपने आपके वायरल करैके लेल, अपने आपके ब्लॉगिंग करैके लेल एहन एहन लोक जे छै कुकर्म करै छै, सोचैपर मजबूर करै छै। तऽ कहीं ने कहीं एक तरफ महाकुम्भ अपन रिकॉर्ड तोड़ लास्ट सप्ताहमे छी, आइयो 10 किलोमीटर रेडियस छै। तकर बाद 4 गो ट्रेनके जे छै रूट बदलि गेलै हँ। बहुत सारा अहाँके झाँसी वगैरहके प्लस गोरखपुर वगैरहके स्पेशल, अयोध्या स्पेशलके स्पेशल ट्रेनो चला देल गेलै हँ। महाकुम्भके ऑलरेडी अहूँ सबके पता है, 250 स्पेशल ट्रेन चलि रहल छै, जेकि पर डे अहाँके 10 से 12 लाख 15 लाख आदमीके प्रयागराज आनि कऽ फेर ओहिठमासँ ड्रॉप आउट करै छै, मुगलसराय छोड़ि देतै या फेर बक्सर कास या बिहार बॉर्डर या गयाके पास छोड़ि रहल छै। लेकिन कहीं ने कहीं सरकारके जे एगो टेंशन बढ़ा देलकै हँ ई अहाँके एहि टाइपके अकाउंट, एहि टाइपके स्थिति, ताहिसँ काफी जे छै से लोक जे छै से सहमल छै। आओर काफी निन्दनीय घटना छै जे एहि टाइपके प्राइवेट फोटो, एहि टाइपके प्राइवेट वीडियो जे छै से अहाँके ऑनलाइन बिका रहल छै अहाँके पेज सबपर, आओर लोक जे छै से ओकरा जे छै से 500, 1000, 2000, 3000 रुपैआमे जे छै से खरीद रहल छै। काफी निन्दनीय घटना यऽ। तऽ कहबे केलहुँ, हमसब 4 गो ट्रेन जयनगर दरभंगा, जयनगर नई दिल्ली स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेस 12,561, 12,562 के दुनूके अप एंड डाउनके प्रयागराज मुगलसराय के रास्ता नहि जायत। आब जे छै से लखनऊ बाराबंकी गोरखपुरके रास्ता कानपुर सेंट्रल तक जे 28 फरवरी तक ई जे स्वतंत्रता सेनानीके स्थिति छै ओ 28 फरवरी तक चलत। आ 20 21 तारीखके कामाख्या एक्सप्रेस सेहो अहाँके रूट बदललै हँ। 20 21के आनंद विहार कामाख्या एक्सप्रेस आओर सङ्गे सङ्गे अहाँके 12,657 आ 12,560 आनंद विहार कामाख्या एक्सप्रेस, दिल्ली कामाख्या एक्सप्रेस आओर आनंद विहार कामाख्या एक्सप्रेस दुनूके जे छै रूट डाइवर्ट केलकै हँ। धन्यवाद सब गोटाके। आओर कुम्भ तरहके कोनो अपडेट आओर हैत आओर हम सब गोटाके भेजब। लेकिन कहीं ने कहीं लास्ट वीक छै, आइयो जे छै से काफी स्थिति जाम छै। आइयो जे छै से लाखो श्रद्धालु जे छै से स्नान केलथि हँ। आओर ई लगैए जे अहाँके 60 करोड़के आसपास जे छै से जे उम्मीद लागि रहल छै, 60 प्लसके आसपास जे छै से ई अहाँके महाकुम्भ अपन जे रिकॉर्ड करत, काफी जे छै से सराहनीय। लेकिन एगो दूगो एक्टिविटी छोड़िकऽ यदि बाँकी बात करी तऽ काफी सुन्दर व्यवस्था, काफी सरकारके तरफसँ काफी उच्च असीन आओर नीक काज कए रहल छै। धन्यवाद सब गोटाके। फेर भेटै छै किछु आओर खबरके संग। जय मिथिला, जय बिहार। धन्यवाद। संगे संगे अहाँ एहिसँ पहिलुका वीडियो अहाँ देखने हैब, दिल्ली शपथ ग्रहण के रेखा गुप्ता जे छै से अहाँके आर एस एस के जे एक्टिव मेम्बर रहथि, प्लस संगे संगे पार्षद रहथि, विधान शालीमार बागसँ विधानसभा लड़लथि आओर जितलथि, हुनका जे छै से दिल्लीके सी एम बना देल गेलै। चलू, दिल्ली आओर बिहारके खबरके लेल हमसब अपडेट करैत रहब। आओर कोनो भी तरहके समाचारके लेल अहाँ सब गोटा देखैत रहू, सुनैत रहू आओर पढ़ैत रहू हमर अहाँके फेसबुक पेज। खास करके हरेक एक्टिविटी हमसब अपन फेसबुक पेज मिथिला समाचार प्लस मनीष कुमार मनी प्रोफाइल पर डालैत रहै छी। आओर कोनो भी तरहके एक्टिविटी होइ छै, ब्रेकिंग न्यूज वगैरह होइ छै या कोनो भी तरहके संगीन मामला रहै छै, हमसब तुरन्त अहाँके फेसबुक पर डालै छी। वीडियो तऽ बनेबै, कंटेंट करबै, फेर एडिट करबै तऽ ओहिमे टाइम लगतै। लेकिन हमर सबके फेसबुक पेज पर अहाँ कोनो भी तरहके खबर अपडेट करै लेल अहाँ फेसबुक टैग कए सकै छी मिथिला समाचारके आ प्लस मनीष कुमार मनी पेजके। धन्यवाद सब गोटाके। मनीष झा, अहाँ देखैत मिथिला समाचार।